ए कनिया ए चुरू पानि दे रे एगो दर्द से मरै छै गो एगो आउ कथी हटोरी क्या क्या करे छथिन आय केहन कतौ ने देखलियै जपाल के कपार नहि तो हटोरी सुति गेल कहियो ने बिना बीमारी के रहै छै ने सुख से खाय लए दै छै ने चैन से हमरा रहै लए दै छै ने जिए लए दै छै परेशान कर के रखै मन छै छोटो खाली भैंसा राठी प्रिया ना त हमरे कपार खाय ले रह दिन राति बीमारिये लागल रहै छै देह पर परेशान भए गेल छी एकरा हम करैत करैत खटैत खटैत मरि गेल छी मरि जो ओहिना अरे बौआ रे रामलाल रे की भेलो मैगी हेलो पेट में दर्द करे जो तोरा कनिया तो पानि मांगलियो ने तू नहीं देलबो हमर कनिया तोहर नौरी छियौ गे लगले पानि मांगै छी लगले बीड़ी मांगै छी लगले हुक्का मांगै छी एक बेर तू सुता दै छी चैन से ककरो मरि जो महीना हरदम क्या क्या करैत रहै छै मुंह पर हमरा मनिया टेप लगा दियो एकरा मरि जो हे भगवान हमरा केहन कोइक में हमरा बेटा देला हे भगवान देखै छी मैं आगा भैयो आबै छौ वएह कहै छौ आ भौजियो आबै छौ वएह कहै छौ हम देखी की करै छौ आइ आइ हम सब मरिए देबै अरे पागल साला भेलियै रे पागल भेलियै हमरा पागल भेल छौ हमरा पागल भेल छौ तोरो के आना के अथी करै छी मैया के दुख दै छी से कुछ ना हम मारि देबै एके बेर चलि जेतै भगवान नहीं भाई तोरो के फैल दे रही नीक दे रही दोगी ने तो ले रहो तोरो के नीक दे रहा अरे घर परिवार से हम नहीं सकलिए चलो अपना के बाजारे में रहबे तंग चलो भए गेल छियै तंग भए गेल रामलाल की भेल यौ अहाँ कथी भेल जे अहाँ कनै छियै मुखिया जी की कहो पेट में दर्द से मरे छियै पुतोह आबैया ओहो मारे बेटा आबैया ओहो टोट मकैया हमरा केना करो मुखिया जी हमरा अथी देख दिअ कनी। जे रामलाल कोना गेल रामलाल कान गेलियै कोना गेलै बोला के देखियौ अरे छोटका कनी रामलाल के बोला तऽ देखा कोना छौ कथी है जो हरदम तोरो के झंझट करिते रहै छी बड़ हैं? दुख दैया। दू भाई छी आ तैयो माय के दुख दै छी कह लोग और देखी तऽ केहन सुखी संपन्न से रहै छै आ तोरो के की भऽ जाइ छौ रौ? मुखिया जी हम कुछो नहि करै छलियै ई भैया भौजी मिल के दुआरा मैया के दुख दै छै वएह हम कहै छलियै मैया के जे तू दूध दे दे तऽ हम एके बेर फट पकड़ि के बोइ के मारि दै छियै आँय रौ, इएह सब सोचै छी की करियै मुखिया जी कनी तू जा तऽ रामलाल के बोले ना आब देखा कोना छै अच्छा चुप हो, चुप हो। बैठू हाँ, चुप हो। केहन चिकन तू सब रहै छली केहन मिलानी छलू ई सब चीज कह नीक लगै छौ बगल में लोग और की कहि देतौ कह तऽ हमर भैया भौजी के नीक लगै छै मुखिया जी बुझलियै ने की कहब ई बात यहाँ अहाँके हम। अच्छा आबऽ दे आबऽ दे हम पूछै छियै हैया एला मुखिया जी मुखिया जी नमस्कार नमस्कार आरो रामलाल एगो छोट भाय छ एगो माय छ आ तकरा कते दुख दै छै हरदम देखै छै कनिते खींचते रहै छै की भेलौ तू तऽ एहन समझदार छ दस गोरमे बैठे उठे वाला आदमी मिला कऽ चलबह सबके अखनी तऽ मुखिया जी ठोठ मकै छलै ओ। सएह कहलियै कथी ले ठोठ मकै छी कहै छै मारिए देबै तऽ मारिए दही आँय एकटा गप कह तू सब कनिए कनिए जब छलह तऽ इएह मे ने लोगमे बनि कए कऽ तोड़ कऽ लाबि कऽ भोर साँझ खाना खिबै छलह पोसै छलह पालै छलह कपड़ा लत्ता नीक नीक लोगो धिया पुताके देखै छलै तऽ तोरो लए कीन कऽ लाबि कऽ दै छलह ओहि मायके दुख दर्द बिसरि गेल आइ तोहर कनिया भेलै तऽ तू कहै जे कहाँ ने हम कनिया लए कऽ बाजारे चलि जेबै ई मायके कंठे मोकै छै आ ई तऽ बहुत बड़ा अभिशाप भऽ जेतै अपना समाजमे एहन गप हेतै तऽ काल्हि कोनो माय अपना बेटा के जन्मा के तखनिए छोड़ि देत। हरदम झगड़े करैत रहै छियै मुखिया जी, जखन खेत पथार दिसन निकलै छियै हरदम देखै छियै एकरा अङ्गनामे झगड़े है। एकरा बैठ के दुनू भाय पहिने गलती माय लऽ जो। आबि गेलिया, आबि गेलिया। मुखिया जी जान बनि दए के गुजर कए के पोसलियै, सबटा के खिएलियै। अच्छा चुप, की करबै, समझदार धिया पुता नहि रहै छै तऽ कनि दिक्कत भए जाइ छै। ई नया उमर के छै ने। रौ छोटका, तू उठ ना। आइके बाद मायके दुनू बेटा दुनू भाई तू मिल कऽ सेवा करैत रहिए। ई बहुरिया के गप पर नहि पड़िय, एकरा मिला कऽ सेवा करिय। माय माय होइ छै, बुझली ने? चारू धाम घुमबी लेकिन माय के सेवा नहि करबी तऽ कोनो पुण्य नहि हेतौ, बुझली? हेतै मुखिया जी। आब आइ से झगड़ा तगड़ा नहि करिए, आब चुप भए जाओ हम, बुझलियै ने? आइके बाद नहि कोनो दुख तकलीफ देते हम। मुखिया जी कनि भौजियो के कहियो, एकरो मुंह थोड़ कम नहि चलैत रहै छै, हरदम अच्छा, बुढ़िया कहि कथिए देलियै। करैत रहै छै। समझदार छै, कहि देलियै, आब इशारा काफी छै ने। सब दुखिए दै छै मुखिया जी, केना के रहब? आब नहि देतै दुख। जीवे हम। तू दुनू भाई माफी मांग, अहूँ माफी मांगू। जाय के बाद हम गारि नहीं पड़बे। ए चल ना तू ओतऽ पाछू में की करै छै? के बाद नहीं गारि पड़बो मैं। ये माफ कर दी। जाय निके रहिए, हम ने दुख काटै छियै तोरा लिए तऽ तऽ। खुशी रहिए। आब अहाँ सब जाओ अपन अपन काम धंधा, हमहूँ जाइ छी, बुझलियै? माफ कर देथिन। जा निके रहिए, हमरा ने सब कोई दुख देलक। चुप भए जाओ, आब जाइ छी हम तऽ। मुखिया जी फेरो आयब हाँ, घुरैत हाँ। घुरैत कहियो। ठीके छै, एहिना घुमैत फिरै हम तऽ एलियै रामलाल के खोजै लए, कुछ काम छलै, देखलहुँ अहाँ आरके एहन तरहके बात तऽ कहलियै ओकरा समाधान कहिए दै छी, तऽ जाइ छी। जाउ मुखिया, चलो। फेरो आयब कहियो घुमैत घुमैत। अच्छा ले चल। चलो मुखिया जी सब सब।